हम बाबू के दुलारिया आ नैहर के छी हम खेलरिया रे। तू की बजाबे, तू की बजाबे? बेसी बजबे त मारबौ हम अंडा रे। तू की बजाबे? आ बेसी बजबे त मारबौ हम अंडा रे। तू की बजाबे? हे, बेसी बाजल नहीं कर, आगे धैले थोपी मारबो के धतिया। आरा बर जे बजाबे, आगे धैले थोपी मारबो के धतिया। आरा बर जे बजाबे, बाप के कर में झरा हम फिरबौगे। सुन गे धोचिया, जो जो। सुन गे धोचिया, जो भाई। तोहर बाप लगै चौनी मोचिया गे। सुन गे धोचिया, तोहर बाप लगै चौनी मोचिया गे। सुन गे धोचिया। के my, के my, हमर बाप के बारे में तू एना कहबे? देखै छै अंडा मार, अंडा से कपार फाड़ देबौ। देखै छी बेलना, बेलना से मारबो, सोझे ऐठ देबही, एके बेलना में ऐठ देबही। मुरी पकड़ के चूल्ही में घुसा देबो, मुरिया पकड़ के घुसा दियो, घुसा दियो। जो भाई। हे, बस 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 बस। हे। देखै छी, देखै छी, सोझे खींच देबो अखन जे। तोरा हम मार के पेट में भेज भेज देबो हम। तोहर जे मन भेज चला देबो है पेट तो में। चला, नहीं तो घर से निकाल देबो। बेसी तोरा बात। निमन से खाना बनबो के तो बनम त घर से निकाल देबो। हमरा? हाँ, हाँ। तोर बाप के हो अर्जन नहीं, के? हम कपार तोर बाप के हो। तोरा बाप के हो जना, बाप के हो। बेसी बाजता मगिया ने जान के जना। कर जन्मल छ से नहीं जान, के कर जन्मल जे छ तू से तो का नहीं जान। जन्मल छ गे? अनेर बा के जन्मल छ रे, अनजानुआ जन्मल रे। गे गे, बेसी लबर लबर ने बात देखबी तू हमरा? कथी देखबी? देखबी? हमरा तू अनर कथी बात देखबी? गे। उठा आ के तू जा के हम जागे? उठा के जाके मुरी तोरे पकड़ ना के रोड जता, पर हाँ। फेंक देबो। हाँ। रोड पर फेंके उठा के तोरा हम देखा दियो। हमरा तोरा कथी लगे रे? तोरा कथी लगे? हम बेस लगे कथी हम? देख, हम तू कमजोर जे खाना बनबै हम छै अपन कमजोर। खो। हाँ, कमजोर हम मार ये नहीं से गे। गैस देब हम। तू की बुझै छी? से मार ये की से बुझै गैस छी? देब। हाय, की बुझै छी? हम खाना बनाबै। फरिया भी, फरिया भी गे। अरे जो हाँ। के लड़तू तोरा? फरिया भी। नीक निकुत बना के खाइ छी, देखे है अंडा उंडा खाइ त दे। जकरा नहीं टोकी से देह हमरा जरा। नहीं टोके। हम जकरा नहीं टोकै छी, नहीं टोकब हमरा। हमहूँ केकरो टोकला नहीं जाइ छी, अपने फटर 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 केने हाथ के। लबर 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 लबड़ी मगी जका टप टप बाजता हमरा। देखे है जे हमरा नीक निकुत खाइ त छाती फटे है, छाती। गे, बना के छाती खाइ। काहे ला फाटतै? देखै छै, देखै छै, देखै माय छी। गे my, रोटी केहन बनबै? कच्चे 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 रोटी। गे, तोरे जका छी, तोरे जका छी, तोरे जका छी। आँय, तोरे जका छी। देखो ने छी तोर बघर के अंडा के तरकारी आ भात खेबे। तोरे जी का सुखम ये। रोटी नहीं, वो हमें कच के रोटी। गे, कचका रहतै तऽ हम अपने खेबै ने गे, हमरे पेट में नहि जेतै? आँय, केकरो हम दै लए नहि जाइ छी गे। दही छली बना बना के तऽ बड्ड शान करै छल गे, बोलो एहने खाना खेबै। हाथ फेंक दो, फेंक दो हाथ, फेंक दो हाथ। गे, पकतै जरि गेलै नाम नाम, जरि गेलै नाम नाम, नाम नाम रोटी जरि गेलै, जरि गेलै, जरि गेलै रोटी जरि गेलै। गे, जरे दिन गे, जरे दिन, तोरा कतरा छाती फाटे हो? हमरा के छाती फटत? कोनो हम ही खायब से हमरा छाती फटत कहलकै जे? गे, तऽ हम खेबै तऽ हम सोचबै ना। आँय, हम सोचबै ना केकरा केकरा बाप के की जाहे। ए, बाप पर नहीं जो, बाप पर नहीं जो, नहीं तो खोरनाठी निकाल के लोले के दाग देबो, पटक से ना बड़ी फूल जेतो, पटक से ना बड़ी फूल जेतो। कोर आ तोरा छोड़ देबौ, तोरा छोड़ देबौ गे। देखै छियौ, मर्दाबा कमा के नहीं देतौ, तकर बाद तू जोड़ चित के खो, तब बुझबौ मौगी छै। रे, हम केकरो से कम नहीं, कम नहीं छी केकरो से हम, जे केकरो दाबी सहला जेबै हम आ धक सहबै कहलकै जे। बड़े गे। फटर फटर बजला, फटर फटर। खेलरिया मौगी सबके ओनाहिते धाक नहि होइए, ओनाहिते लाज बीज नहि होइए, बुझले? खेलरिया मौगी सब तऽ ओनाहिते छाड़ा मर्दाबा पटेने रहै, ओकरा से रुपैआ चसैत रहै। अरे पटेबै, 10 10 गो पटेबै। नैहर के यार सब है, की करबी, की करबी हौ? कुछो हिम्मत करे के की कर सकबी? नैहर के यार है के पटेने छी 10 10 गो, ओकरे से लेबे, खेबे, खर्चा जोड़बी और कुछो? गे, ओनाहिते में पकड़ायल छलै रहरिया वाला खेत में, नहिरा में। कोनो हमरा नहि पता हो गे। गे, जे बाजै छै ना से बाज नहि, बाज नहि। रोटी जरि गेलै, रोटी जरि गेलै। बुझा। नाम नाम रोटी जरि गेलै। नहि जाते गे, नहि जाते जरि गे। गेलै, जरि गेलै रोटी, जरि गेलै। गे my, गे my, एहने जरा लाहा रोटी खेतै, जरा कलहा रोटी खेतै। देखै छी, देखै छी, देखै छी, एहि काज से तऽ ओइ का उजरे। देखी ने, कच्चे हो, कच्चे हो, कच्चे। ओइ का जरले आ ओइ का धुमटा, ओइ का धुमटा, ओइ का धुमटा। एहि कात देखा। कच्चे, गे my, गे my. तऽ काँचे है तऽ दाबि देबै, सने सीज जेतै गे, सीज जेतै। बनबला वएह नहीं है ना जहाँ अकेले बना के खाइ ला रे मनसा। कतबो करबे तऽ मौगिए के आशा लगतौ, मौगिए गे, के आशा ककरो लगतौ। कहै लए नहि गेलियै से हमरा बना दै लए। गे जेना होय तना तऽ बनबै छियै ने गे। रे रे घुर फिर के हमरे लग अयबे, हमरे गोड़ दाढ़ी पकड़ अयबे आ हम पकड़ नहीं देबो, पकड़ नहीं देबो हम। गे गे मौगी पर, मौगी के पैर पर हम गिरे ला जेबै। हाँ, हमरा एते कमजोर बुझै छी? और नहीं त कथी छेबे छे कमजोर। अगर नीक रहते त नीक जगह रोटी बनतो फुरल फुरल। लबड़ लबड़। कहिना गई, कहिना गई, कहिना गई, लबड़ लबड़। कहिना फुटल आई। अरे माँ, मार दो सोजा के दम। तू हमरा मार दो। दिया, तू बात कर छे हमरा ना। हाँ, के बुझै छी? चुना लाल हट, हट। आई रे बाप रे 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 चुना लाल रे देख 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 रे हमरा मार। रे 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 साला रे आई कनी आई आई रे बाप हट चला। हे हट तू नहीं। आई कहिए तो हम ये ये केहन आदमी सब छी अहाँ ये कजाय देबो। कजाय देबो सोझे। कपार फाड़ देबो, रे, फाड़ देबो कपार। तोरा छोड़। बंग हो के पोता कहीं के तोरा बंग बाप खसले रे बाप। फुटा रे। रे गे तोरा बाप के धोती में झाड़ा फिरू गए। पगला गेला हम तू पगला गेला हां आय तोरा दादा के सर उखड़ के झाड़ा फिरू रे। देख ले, देख ले। तोरा दादा के सर उखड़ के झाड़ा ये फिरू रे। ये कनिया कहिया कहि कहिया कहि ओ हो हो कहि। देखियो जा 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 देखियो देखियो ये कनिया ये हट। तू हमरा लड़, हमरा लड़। ये कुश्ती के मैदान बना दुनू प्राणी बना नै छै कुश्ती के मैदान की बोलै छी तू? देख। तू की रे चुना ला कहिया गई? कहिया चुना। गई? कोई फुटा रे। आन। तोरा लेके बाद होने दो। तोरा जा, जा, जा। फुट जेतौ। रे आदमी जब नै छै रे सो जाय छै। आदमी नै छै है। देख के फाड़ देबो। बाप रे बाप हमरा नहीं बाजले। आई दुनू प्राणी के लीला देख के हम जे दंग भ गेली आह, आय गे माय, बुझी गे त माय। डाँट तोड़ देला हमर गे माय गे। गे माय गे। आय रे, ओनाहिते तोड़ देबो ओनाहिते। ई सब की देख रहल छौ ई सब अलग खाना तोर बहु बना रहल हो अलग तू खाना बना रहली हो तू यार, ई सब कोन लीला चल रहल हो तू ओतऽ से जो भाई, जो हमरा माथा नहि भुका। तू झूठो के आबि के अथी करै छै आय। रे हम त कहैत रहो काल्हि गुना काम पर जेबही कि जेबे से बात पूछे तू गेला कि नहि गेला हमरा माथ नहि भुका और गरम है एक तो माथ और तू ए त हम ही खराब भ गेली है यार जो ना बात अरे अहिना करे है बुझियौ त आइ तक हमरा घरवाली में झाड़ झांटी नहीं भेल का आ आइ जमा से दिमाग खराब कर देलक मोगिया, दिमाग खराब कर देलक। तोरा लकवा धऽ लेतौ रे कर फुटा। हाथ में कोरी फुट जेतौ, जो जो जर रोटी बनबै छै सेहो नहि बनतौ। कोरी फुट जेतौ तोरा हाथ में जराइते हम। चलनिया आयल ह चलनिया। ए कनिया हे ए यो है के हाथ जोड़े छी के ऐ जा तो नहीं है। मारे चल तो टुकुर टुकुर मुंह ताके चल गो। सब मुंह ताके चल गो, मारे चल हमरा तो। आय। मन लगे चल देखो ने। कहै छियै तऽ उ डपटि ले आ कहै छी तऽ उ डपटि ले आ रे भाई रे, तू गेला कि नहि गेला एतऽ से? हाँ हम जाइ छियै। जो ना यार, कथी हमरा ला माथा कोन जरूरी भुकबै है छही? तोरा सबके कहे के हम उ जाइ छी। हट। बंगो के बात करै है, चुटकी लै ले आयल छल चुटकी। रे लगवा छुआ दो तोरा, तू हमरा मार लगे रे, हाथ में कोरी फूट जेतो रे। बेसी बाजबे ना लकवा धऽ लेतौ रे। सोझे तोड़ देबो तोरा कुर्सी हाथ देह में पर। काम करतौ रे। रे तोड़ देबो। राम जनुआ के जन्मल रे। गे तू छे आम जनुआ के जन्मल। हम क्या रहब? रे रे टुनकी में जेबे रे, राजा में जेबे रे। रे मर जो मगर कसवा रे। गे तू मर जो ना, दुनू प्राणी लड़ रहल तू है। मर जो। से हल्ला कर लखन तोरी मैया के गे हमरा नंगेला हम बौआ एने सुनु त ई केना हल्ला दुनू प्राणी निकल के देखो त हम आखने दौड़ल एलहुँ अंगना से पूरा टोला मोहल्ला के छै जे की भेलन चुना लाल के अंगना में या कहथिन त कनी ई बंगो पोता के नहीं पोटे हमरा जरे त हम नहीं कहै छियै फेर देखियो, फेर देखियो अहाँ सामने में केहन बात। देखतुन और के खाना बना के खाए देखतुन कनी हमर खाना के बने ओकर खाना के बने। दुनू प्राणी के बुझलियै? दुनू प्राणी में कहूँ भिन्न भिन्न ना भेल हन। लोक के जे छै से दियाद बाद में होइ छै आ से बहू में कोनो दू अलग अलग हेतै लोक की कहत? आ दूर जाओ के छियै हमरा। हे दूर जाओ ना, अहाँ सब कथी ला अथी केने छी? इधर जाय नै छी त है लोहरा के घर अथी करे बैठे बात पूरा करैया। गाँव गुदगुद भऽ रहल है हैं? जो सुनलक रे हल्ला गुल्ला। कम से कम एगो बाते बर्दाश्त कऽ के रहम, ये ना दुनू सै बहू में करब। ने साउस या ने ससुर या ने दोसर दियाद बाद या सिर्फ से चक्कर दू बेक दिया ने दुनू प्राणी छै। एहि में एते झगड़ा हेतै? तोरी बहिनी मगिया के कमा कमा के दै छलियै आ घर में बस बस के खाइ छला मोटायल गेल से बुझैया। आइ आखिर बात की भेल यौ? आ दू गो चूल्ही जे जरबै छै से नीक लागैया अहाँके? तऽ दीदी हमरा के घर में बैठ के खाइ छलै, घर में बैठले बैठले खाइ छी हम, घर के देखभाल नहि करै छी। आइए केना चलते दुनू के घर बुझियौ तऽ? से देखियौ ई जे कहै दू छथिन- प्राणी मात्र आ देखियौ दुनू में जे है दुनू के जे अथी ने बैठ रहले हन। आ तऽ मर्दावा कमाइ छै मौगी ने खाइ छै तऽ की होइ छै? केहन अहाँ छियै यौ? एकर ध्यान ध्यान नहि यौ। कथी है, कथी है? मर्दावा के मर्दावा ने बुझे है मौगिया। हाँ, मर्दावा के मर्दावा। बराबर नहि बुझैया। सुनलियै कि दियाइत भाई एना में जे लोक नहि- जाय बिना बिना एना नहि मानै छियै। आँय? आइ काल्हि समय साल आ खराब श्यामो छै। के तऽ भिना भिना अहाँके खेबै। घरवाली अगर थाना पर चलि जायत तऽ उल्टे अहाँ फँसि जेबै, कहियो फुर्सैतो नहि हैत, ई घर घरारी सब बिक जायत। एहन महिला केस होइ छै। सही अहाँ बात बात कहै नहि छी समझै माला। छियै। बुझलही? आँय? महिला पर एते महिला हाथ पर शोषण दमन करबिही आ कोनो कोर्ट कचहरी में चलि जेतै, बुझलही कि पिता नहि, गोसा छै। जनता दरबार में चलि जेतै तऽ 300 के भीतर में चलि आ उ जेबै, ओकरा नहीं जल्दी एक जेल आदमी नहि अगर होतौ। जानि जाय, मान लिअ अहाँके घरवाली नहि कुछ कहतै, ओकरे भाय आर भौजाइ आर आबि कऽ कुछ करतै, माय बाप कुछ कऽ देत तऽ फुर्सत हैत? कथी कहै छथिन ई सब? कथी कहै बुझलियै छथिन? आँय? लेकिन मौगियो के समझाइयो ना। हाँ, अरे हमरा समझला से कन्या सुनू, एना करला से लोक एगो बात बर्दाश्त कऽ कथी बात बर्दाश्त करिया? ई जे हमरा एना गाय माल के जेका मारे है के कतो डर तर टूट जात, के हमरा देखत? के देखत हमरा? कनिया हे, अगर सुनियो, भाई बाप के नाम नहीं हंसाओ। कथी नाम आय हंसबै छी? कते राज माज के विवाह शादी माय बाप कऽ देलक इएह हन सब कथी न जे सुख से रहत हमर बेटी। आय तब पर जे एहन कन्या, तऽ समस्या काम करबै नीक नहि छै। अगर तऽ घर परिवार केना चलत? घरवला कुछो कहिए लेत तऽ फेर कतऽ कथी कऽ लेतै? हमरा डांट तुर तुर के मारे से बड़ नीक। नहि। एकरा कथी जेतै तऽ दोसर बियाह कऽ लेतै। पिता गोसा छै अगर बियाह छोड़ू ना, अब जे भऽ गेलै से भऽ गेलै। कथी ले अहूँ सब जाउ ने, जाउ ने, हम दुनू प्राणी मिल लेबै। जाउ ने, जाउ। तऽ नहि, अखन मिली हमरा। अरे जाउ ना। नहि, बाप रे बाप, घिनमा घिन करैत रहै छै। जो भाई, श्यामो के झगड़ा में की तू हो झूठो के अथी? ई बात तऽ सही कहै छै। मेल कऽ श्याम लेबही के ना? झगड़ा अरे हमर आ पंच भाई लबरा। के करतै दोसर गोरा? मिल छोड़ मिल तो हमरा, छोड़। चोटो लगल? छोड़ दे, कहि दे छौ, भाग ले सँ। छोड़ू ना, आब जे गलती भऽ गेलै से भऽ गेलै। आइ तारीख से हम अहाँके नहि मारब, कान पकड़ै छी। हाँ, डांट तोड़ के घर में बैठा दे आ तब कहिया नहीं मारब। अच्छा छोड़ू, लाउ झाड़ि दै छी। जाइ हेतै तऽ 5 रुपैआके नहि तऽ 10 रुपैआ वाला आबै है मोम, से आनि के अहाँके लगा देब। हाँ, मार दे, ऊपर से मम लगा, मम लगा। हट तो, हमरा नहीं बजबे के, भाग ले, भाग जा, नहीं बजबे के। बुझी। हमरा। बुझियौ अब कोना मानते हमर कनिया। आँय ये ये सुनै छी? आँय छोड़ो। अरे ओना नहि करू आब। बहुत कते सुंदर मिल आब गेलै। आइ तारीख से एके ठाम खाना बनतै, बुझलियै? हाँ, मार पीट तो तब एके ठमन खाना बनबै छी। नहि, आब गलती भऽ गेलै तऽ माफ नहि कऽ सकै छियै। अहाँ हमरा नहि माफ करबै, हम अहाँके नहि माफ करबै। श्यामो के तऽ जिंदगी भरि एनाहिते लड़ाइ होइत रहै। देखलियै? आँय, आखिर श्याम बहू एके ने भेलै? आँय, इएह से लोक सब कहै है कि श्याम बहू के झगड़ा या पंच भेल लबरा। हाँ, अपना सही। सब लबरा लबरी बनि गेली ना। चलू चलू चलू। बाप रे बाप, देखियौ बाप केना रे बाप। कते घिनमा मथन रहल। बाप रे, हम ओहि टोला से आवाज सुनी से दौड़ल एलियै, की कहब आखिरी बौआ। में वएह श्याम भेलै, वएह बहू भेलै। चलू चलू, बाप रे। लेकिन मुँह थुआ भेल अपना सबके। हाँ, चलू। चलू, बाप रे बाप।